काकी कतऽ जाइ छै बैठा ना कतऽ जाइ छली कनिका ओकरा घरे केना छ हम बड्ड नीक छियै ए कहलियै काकी हाँ एकटा बात पता है कथी हगना के आ कलकतिया वाली के कते बड़का दुश्मनी चली है हाँ आ ओकर बेटा आ ओकर बेटी दुनू लफू झंडा करै छलैया तऽ पकड़ा गेली गई में आ गई हगनो अपना बेटा के मार देता है आ कलकतियो वाली अपना बेटी के मार देते गई से तऽ कते बड़का कांड कऽ देलकै किछ बीत जाए लेकिन कलकतिया वाली हगना बेटा से कहियो न शादी होते उहे तऽ केना कऽ देतियै अते बड़का कट्टर दुश्मनी चली है आ से अपना बेटे से बियाह कऽ देतै किन्नो नहीं होय वाला है भगवानो चाहती तनी कहू ने कैले ने उदास छी अहाँ अहूँ कैला उदास छी तऽ हमर बात छोड़ू अपना माय से बात केलिए हाँ कथी कहलक कतबो कहै छी तऽ नहि मानी माय शादी ला अहाँ अपना बाबू से बात कैलियै हाँ, बात केलिए लेकिन ई सब नहीं माने ऐसा कैला करै छी अहाँ नहि कानू ने हम अहाँके साथ कहियो नहि छोड़ब नहि कानू ने। आंटी आब अपना दुनू के कहियो नहीं मिलबै देखू अहाँ नहि कानू एना करै छी चलू दुनू कोइ भागि चलै छी एना नहीं बच सकी आंटी नहीं बच सकी कैला जब दूर भऽ के नहि रहि सकै छी तऽ चलू ने अहाँ अपना मतारिके छोड़ि दियौ हम अपना बापके छोड़ि दै छी चलू ए दुनिया से दूर चली छी अपना सब हाँ अहाँके मतारि हम मारि देत मारि देती ना रुकू कथी करै छियै मारि देतै तऽ ओहिसँ बढ़िआँ अभिते मरि जाइ छी हमरा हाथमे जहर के शीशी है आंटी हमहूँ छी जहर मंगा कर रखने दोनों कोई खा के मर जाए छी ठीक है तो एक साथ में पी छी और एक के बेरी ई दुनिया के अलविदा कह दै छी साथ जिया नहीं सकली तो साथ मर तो सकी छी ना aunty I love you I love you too Ansha भगवान से हम दुआ करै छी कि यदि दूसरो जन्म मिले तो हमेशा प्रेमिका के रूप में हमरा अही भेटे अंशा अब इस दुनिया के अलविदा कह के टाइम चल अलै। बाबू देखियो ना जहर पी हवा छोड़ दे बाबू छोड़ दे मारा दा हमरा बहुत प्रॉब्लम हो अंशा से दिमाग नहीं होगा दिमाग नहीं है आय हम नहीं जिया चाहै छी हम मर जाए आखिर में पागल भ गेल छियै छोड़ ना छोड़ दे हमरा मारा दे के बचेली हमरा नमस्कार साथी सब अहाँ सब यदि बढ़िया जगह जमीन के खोज में छी तऽ हमरा सब ला अहाँ सबके लेल एकटा खुशखबरी है हाँ ध्यान से सुनब जनकपुर के भाट भटेनी सुपर मार्केट देखने छियै ना ताहिसँ उत्तर 165 फीट हाईवे के 100 मीटर भीतर पश्चिम फेस भेल 6 धूर जगह है हाँ वही जमीन के 25 फीट मुँह है आ साथ साथे 13 फीट 2 इंची के रोड कनेक्शन सेहो कयने है आ सेहो एकदम उपयुक्त मूल्य 4,20,000 पर धूर। इच्छुक व्यक्ति जल्दी संपर्क करू। नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 मुरली चौक पर आ संपर्क नंबर 97 090 47 5 24 तहिना दोसर नंबर 98 5 20 44 4 51। सुनलियै नंबर तऽ फटाफट कॉन्टैक्ट करू आ बढ़िया जगह लऽ कऽ मौका के फायदा उठाउ नहीं तऽ जगह दोसर गोटा छापि लेत धन्यवाद तू शांत रह ना देख तो चिंता नहीं कर ओकरा खातिर तो जहर नहीं खो तू जे जहर खा के मरला जाइ छलिया, तोरा जन मेले तू जहरे खा के मरला। तू एगो छौरी के खातिर तू जहर खाइ छिया, तार केहन भऽ गेला? आइए हम आ बाबू अहाँ लागी कोई नहीं छियै, जे हवा से उ छौरी अहाँ लागी पागल कहाँ के। कुछ अपनो लागी सोच। बाबू छोड़ दियो, एकरा जे मन में होए से कर दियो। जाइ हम फोन करके एकरा भैया के कह लागी। बाबू तोर गोर पकड़े छियै, हमर साथे कर रे छी सगवा। बाबू गोर लगे छियै, हमरा हमरा हंसा से बियाह करा दा। बाबूजी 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 हम अनसा से मिला दिए, नहीं तो हमरा जहर पिया दिए। बाबूजी जहर पिया दिए, हम अनसा के बगैर नहीं जी सका। बाबूजी सुन ना, ठीक है, जब तू वह लड़की से शादी करऽ चाहै छी तो हम जाइ छियै कलकतिया वाली से बात करबै, जे ना होय ओकरा मनेबै हम। तोरा दुनू के हम शादी करबेबो। साचो जेबो? हाँ साचो जेबै। तोरा लागी जे करऽ पड़तै से कर लागी हम तैयारी छियै ने, टेंशन नहीं कर। तोर बाप जिंदा हो अभी। हमर शादी अनसा से करा देबो? हाँ करा देबो। हाँ करा देबो। ठीक है। मलकिनी जब अते अथी करबे करैया त करा दियौ ना दुनू के बियाह। अहाँ अपन ओकरा से मतलब नहीं राखब। ठीक है ठीक है बेटी, तो चिंता नहीं कर, हम हगना से खुद बात करबे। चल सुनो सुनो देखू। बाबू अहाँ चुपू ना, बजा दियौ ना ओकरा। बाजू ना। हम कैला बाजू? अहाँ बाजू ना। हम कैला बाजू? हाँ बाजू ना, यहाँ बाजू। कथी भेल या? कुछो नहीं भेल है। अहाँ के कथी भेल है? कैला आयल से बाजू। ए हमर दिमाग खराब नहीं करू। अहीं के दिमाग खराब होइया? हमरो दिमाग खराब है भैया। ना नहीं बुझे वाला। ए बेसी हमरा लगमे नहीं चढ़ी। ए मार दे मार दे। ना बाबू कैला आयल छौ? आइ हमर बियाह करबा ना? देखो बेसी नाटक नहीं कर, नहीं तो यह बंदूक लगे हम गोली मार लेबो। गई तू हमरा घरे से कथी कह के लेने छलियै ला? हैं मार करला कि हमरा बियाह करबला? मलकिनी जे काम करैले से नीके से करू ना। आ दुनू के जे बियाह भ जेतै त दुश्मनिया खत्म भ जेतै। लाब बंदूक लाब, लाब ना। दियौ ना बाबू, पहिले इहे करै आयल छियै। अइली आ दुनू कोई रिश्तेदारी करला अपना बेटा बेटी के बियाह करबे लागी कि दुश्मनी करला? मार बजतै तब ना। अहूँ बाजि सकै छी ना? कैला आगि हमरा लगबै छी कैला? त पानि ढारि दू। देखो दुनू आदमी निमन से बात कर, नहीं तो देखी छो। अच्छा ठीक है, हम बजै छी। तोरा बेटा बेगर हमर बेटी नहीं जिया सकैया। मजबूरी में हम तोरा बेटा से अपना बेटी के बियाह करे के लागी राजी भेल छी। वएह बात त हमरो है, तोरा बेटी बेगर हमर बेटा नहीं जी सकतै, ताहि दुआरे त मजबूरन आयल छी शादी करबै ला। अच्छा मजबूरी में दुनू कोई आयल छी त रिश्ता पक्का करू आ दुश्मनी खत्म करू। हाँ ठीके बात कहिया मलकिनी, अहाँ अपन दिमाग ओते नहीं लगाओ आ पंडित जी ला जाकर जल्दी दिन तक बालू। अभी तक दुनू समझी समझिनी हाथ मिलाओ। गई माई नीक से हाथ मिला ना। बाबू कैला ना करी छा, निमन से हाथ मिलाओ त। नाटक करबा, नाटक करबा। निमन से हाथ मिलेबा कि नहीं? नहीं मिलेबा तो दुनू आदमी गोली मार के मर जेबो। नहीं सुनला? हाथ मिलावा ना। छोड़ो समझी, सब चीज बिसरि जाओ, दुश्मनी हटा कर आब एकटा संबंध में बन्हाओ। हाथ मिलाओ समझी। अहूँ सब चीज बिसरि जाओ आ दुश्मनी आब नहीं राखू। ठीक है। एना होके थोड़काइते बात मिलतै। आब दुनू समझी समझिनी भऽ गेलै। अच्छा ठीक है, भऽ गेलै ना? चल बेटी चल। चल चल। चल चल। देख छियै कोरहिनिया गाय के अते नीक नीक घास काटि के आनि दै छियै आ तैयो नहि खाइ। आब जइबे नहि करबै, कैला हम जाइब रौदा में। कनिया बताब ने। कथी काकी? कलकतिया वाली हगना अपना बेटा बेटी के सगाई करेला मान गेलै। कथी? हाँ। सचो कहै छी काकी यै? हाँ, अपना कान से सुन लिएगा तो। गई my गई, बाप रे बा, अते साल से पुराना दुश्मनी छलै, केहन टक्कर चलै छलै, तब केना मान गेली यै काकी? उहे तऽ हम सोचै छियै। यै काकी हम नहि छी मानऽ वाला, ओकरा दुनू के छगल भगल हम बुझै छियै। आइ है हमरा के मतलब विश्वास नहीं हाँ तोरा? कुछो तऽ बात होबे करती जरूर। नहीं है कनिया, प्यार में ना बड़ ताकत होइए, केहन केहन आदमी के मजबूर कऽ दै है। हम तऽ ओकरा दुनू घर पर ध्यान देबै, देखै छी कथी सच्चाई है से।